जँ जुड़थि लोक सँ लोक, वोट सँ वोट बनत लोकतंत्र केर सिस्टम। लोकतंत्र केर सिस्टम। मतदाता जुड़ल जाति बनत एहन नव कनेक्शन, एहन नव कनेक्शन। मतदाता जंक्शन हैशटैग मतदाता जंक्शन, मतदाता जंक्शन हैशटैग मतदाता जंक्शन। जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी। कल कल छल छल करैत नदी सभक देश, हरियरी सँ आच्छादित माटि केर देश। हमरा लोकनिक सौभाग्य अछि जे हमसभ ओहि भारत भूमि में जन्म लेलहुँ अछि जकरा द संसार मानि रहल अछि जे विश्वगुरु बनबाक बाट पर हमरा लोकनिक देश अनवरत आगू बढ़ि रहल अछि। एहि महान देशक सरकार बनेबा आ चलेबा में हमरो सभक अपन भूमिका अछि, अपन सहभागिता अछि। तऽ आउ अहाँके भेंट करबै छी भारत आ भारती सँ, जे प्रत्येक सप्ताह अहाँके देशक निर्वाचन आ जनादेश सँ जुड़ल कतेको महत्वपूर्ण जनतब सबसँ हमरा लोकनि के अवगत करबैत रहैत छथि। जी नमस्कार, स्वागत अछि अहाँ सभक मतदाता जंक्शन में। हमर नाम अछि भारती और हमरा संग छथि। नमस्कार संगी लोकनि, हम छी भारत। स्वागत अछि अहाँ सभक एहि मतदाता जंक्शनक एपिसोड 8 में। बुझल अछि भारत, आइ जखन हम ऑफिस आबि रहल छलहुँ ने तऽ हम बाट में निर्वाचन आयोगक पैघ सन बैनर लागल देखलहुँ। ओहि पर लिखल छल जे अहाँ अपन मतदाता परिचय पत्र आ आधार कार्ड दुनू के एक संग लिंक कऽ सकै छी। बैनर में एकर लाभ सेहो कहल गेल छलै। ई तऽ बड्ड काजक बात छै। ठीक कहलहुँ अहाँ भारत। मुदा हमरा सबके ई कहत के? अपन चुनावी कक्का छथि ने। ई देखू, हुनके बात भऽ रहल छल आ ओ आबियो गेला। केहन छी अहाँ दुनू? नमस्कार कक्का। नमस्कार नमस्कार। चर्चा कोन विषय पर बज रहल अछि अहाँ दुनू में? कक्का, निर्वाचन आयोगक ओहि नव अभियान द अहाँ तऽ सुनने हेबे करब, जाहिमे ओ मतदाता लोकनि के अपन वोटर आईडी अपना आधार सँ लिंक करबाक प्रक्रिया लेल प्रेरित कऽ रहल छथि। अरे हाँ भाई, हम तऽ पूरा जनतबो लऽ लेलहुँ अछि। ओना एकटा बात तऽ छै, अहाँ सदिखन अपडेटेड रहै छी। अच्छा कक्का, आइ हमरा सभक श्रोता के कहू जे ओ कोना करथि अपन मतदाता परिचय पत्र के आधार कार्ड सँ लिंक। अरे किया ने भारती बेटी, एहि अभियानक लक्ष्य छै मतदाता सूचीक शुद्धिकरण। एहि सँ मतदाता सत्यापन सँ सहयोग भेटत आ मतदाता लोकनिक नाम एकेटा क्षेत्र में अंकित भऽ सकतनि, एक सँ बेसी ठाम नहि। एहि सँ अनियमितता रोकबा में सहयोग भेटत। एकदम ठीक। अच्छा कक्का, तऽ की हमरा सबके अपन वोटर आईडी आ आधार के लिंक करायब आवश्यक होयत? देखू भारती बेटी जी, ओना तऽ वोटर आईडी आ आधार के लिंक करायब अहाँक इच्छा पर अछि, एहि लेल केकरो बाध्य नहि कयल जायत, मुदा एते अवश्य कहब जे एकरा करा लेबे में लाभ छै। तऽ कक्का, केओ आधार आ वोटर आईडी लिंक नहि केलनि तऽ की हुनकर नाम वोटर लिस्ट सँ कटि जेतनि? अरे एकदम नहि कटत। चुनाव आयोग एकदम स्पष्ट कऽ देलक अछि जे कोनो मतदाताक नाम एहि आधार पर वोटर लिस्ट सँ नहि काटल जायत जे ओ वोटर आईडी के आधार सँ लिंक नहि केलनि अछि, आ कोनो नव आवेदन के एहि आधार पर निरस्त अर्थात रिजेक्ट नहि कयल जायत। ई तऽ अहाँ बड्ड काजक बात कहलहुँ अछि। अरे वाह, देखू कल्पनो जी आबि गेली। सबके नमस्कार भाई। नमस्कार नमस्कार। हाँ भारती दीदी, एकटा बात कहू। की? आब हमरा सबके एक संग श्रोता लोकिन सँ भेटबाक संयोग देखू। आब एहि देशक युवो रहता आ चुनावी कक्का सन अनुभवियो रहता। ई भेल ने बात। अच्छा, अहूँ सब सुनि पाबि रहल छी की भोरे भोर की चर्च चलि रहल अछि पार्क में व्यायाम केनिहार युवा लोकनिक बीच? अरे मिता राहुल, ई एते काल से अहाँ अपन मोबाइल में की कऽ रहल छी भाई? बाद में कऽ लेब, अखन तऽ व्यायाम कऽ दिअ। अरे बस बस, भऽ गेल भाई, भऽ गेल मिता अजय। एकटा लिंक आयल छल, ओकरे भरि कऽ पूरा कऽ रहल छी। आइए करा लेब ई काज। अरे राहुल भाई, एते कोन आवश्यक काज अछि जे भोरे भोरे लागि पड़ल छी? अरे भाई दीपक, अपना वोटर आईडी कार्ड के आधार कार्ड से लिंक करबा लेल फॉर्म भरि रहल छलहुँ हेँ। ई की मामला छै भाई, कनि डिटेल मे कहू। तखने तऽ अहाँसँ कहै छी अशोक, व्यायाम के संग संग एहि सभटा आवश्यक वस्तु पर ध्यान राखल करू। आब कनि हमरो सबके अपडेट कऽ दिअ। देखू भाई लोकनि, की छै जे निर्वाचन आयोग अहाँक आधार कार्ड के अहाँक वोटर आईडी कार्ड सँ लिंक करबाक एकटा प्रक्रिया आरंभ केलक अछि। अच्छा। जकर उद्देश्य छै डुप्लीकेसी आ गड़बड़ी दुनू वस्तु के रोकब। मुदा ऐसे गड़बड़ी केना रुकत, ई तऽ कनि बुझाओ। देखू भाई लोकनि, किछु लोक गलतीसँ वा जनतबक अभावमे अपन वोटर आईडी कार्ड बनबेबाक आवेदन दू ठाम कऽ दै छथि। जेना पहिने तऽ ओ जाहि गाम वा नगर केर मूल निवासी छथि ओतऽ आवेदन कऽ देलनि आ फेर नौकरीक क्रममे जाहिठाम पहुँचला ओतऽ जाकऽ अपन फॉर्म भरि देलनि। तऽ मानि लिअ जे ओ नगरमे बसि गेला आ चुनाव केर क्रममे अपन नगरवला वोटर आईडी कार्ड केर प्रयोग करऽ लगला आ एकरे लाभ उठेबामे लागि गेला किछु लोक आ गाममे हुनका नाम पर वोट देबाक प्रयास करऽ लगला। एहन गड़बड़ी सब आ डुप्लीकेसीक शिकायत केंद्रीय निर्वाचन आयोग धरि पहुंचल तऽ फेर निर्णय लेल गेल जे देशक नागरिक लोकनिक वोटर आईडी कार्ड आ आधार कार्ड के लिंक कयल जायत, जाहिसँ देशक कोनहु नागरिक के नाम पर एकेटा वोटर आईडी कार्ड रहय आ गलतीसँ हुनकर जँ कोनो दोसर पता पर हुनकर आईडी बनियो गेल होय तऽ ओकर पता लगायल जा सके। ई तऽ अहाँ उपयोगी बात कहलहुँ भाई। जो एहन भऽ जाय तो फेर हमर नाम पर कोई दोसर हमर मताधिकारक प्रयोग कखनो कइए नहि सकैया। तो एते उपयोगी बात कहलहुँ हम अहाँ सबके, तो आब एकहक कप चाह तऽ बनिते अछि की? भाई लोकनि, आजुक भोरका चाह पार्टी हमरा दिस सँ। भाई, ई तऽ बहुते काजक बात भऽ रहल छल युवा लोकनिक बीच। आब आउ सुनै छी की कहि रहल छथि हमरा लोकनिक सेलिब्रिटी आइकॉन। कौन तुझे यूं प्यार करेगा जैसे मैं करती हूँ। नमस्कार, मैं हूँ पलक मुछाल। मेरे गीतों को तो आप सबका भरपूर प्यार मिलता रहा है। मैं भी आपकी ही तरह देश की एक सजग और जिम्मेदार नागरिक और मतदाता हूँ। मैं आज आपसे ये कहने आई हूँ कि निर्वाचन आयोग की ये जो नई पहल है ना, जिसमें आपसे आपके आधार कार्ड को वोटर आईडी से जोड़ने की अपील की जा रही है, इसमें बढ़ चढ़कर अपना योगदान दीजिए। अपने आधार और वोटर आईडी को तो सबसे पहले लिंक कराइए और साथ ही ये भी गुजारिश करूंगी कि अपने परिवार, रिश्तेदार, दोस्तों की भी मदद कीजिए उनके आधार वोटर आईडी लिंक करने में। और यकीन मानिए, आपका ये कदम हमारे लोकतंत्र को मजबूत बनाने में बहुत मजबूत कड़ी साबित होगा। जय हिंद। वाह दीदी, ई भेल ना बात। मुदा आउ सुनैत चली मुख्य निर्वाचन अधिकारी दिल्ली डॉक्टर रणवीर सिंह जी की कहि रहल छथि। भारतीय संविधान 18 वर्ष से अधिक आयु के सभी भारतीयों को एक व्यक्ति एक वोट के आधार पर चुनाव में वोट देने का अधिकार देता है। इस अधिकार के सही उपयोग के लिए ये आवश्यक है कि प्रत्येक मतदाता का नाम मतदाता सूची में हो और एक ही जगह हो। साथ ही ये भी आवश्यक है कि एक मतदाता का नाम सूची में एक से अधिक बार ना हो। इसके समाधान हेतु मतदाता के आधार नंबर को उसके एपिक कार्ड यानी वोटर आईडी से जोड़ने का विकल्प दिया गया है। जो मतदाता आधार कार्ड नंबर से अपना एपिक कार्ड यानी कि वोटर आईडी जोड़ना चाहते हैं, उन्हें फॉर्म 6B भरकर ऑनलाइन या अपने बूथ लेवल अधिकारी यानी कि BLO को देना होगा। ये फॉर्म भारतीय निर्वाचन आयोग की वेबसाइट, NVSP portal और COs की वेबसाइट पे भी उपलब्ध है। इस प्रकार आधार को वोटर आईडी से जोड़ने से प्रत्येक मतदाता का नाम एक ही मतदाता सूची में रहेगा। इसके आधार पर वही मतदाता अपना मतदान कर पाएगा। इससे मतदाता सूची सही और सटीक रहेगी, कोई दूसरा व्यक्ति इसका दुरुपयोग नहीं कर पाएगा। ये मुहिम हमारे वोटर लिस्ट को शुद्धिकरण में बहुत मदद करेगी। ये भी सुनिश्चित किया गया है कि आधार से जुड़े हुए एपिक कार्ड का पूरा विवरण सुरक्षित रहेगा और पब्लिक डोमेन में नहीं जाएगा। वाह, डॉक्टर रणवीर सिंह जी कते सरल ढंग सँ सब किछु कहि देलनि। छै ने? एकदम। तऽ आब कनि सुनि लै छी एकटा एनजीओ में काज केनिहार सुरेंद्र तिवारी जीक बात, जे मध्य प्रदेशक सुदूरक गामक लोक सभक मतदाता परिचय पत्र के आधार सँ लिंक करेबा लेल ऑनलाइन फॉर्म भरेबा में सहयोग कऽ रहल छथि। नमस्कार दोस्तों, मेरा नाम सुरेंद्र तिवारी है और मैं मध्य प्रदेश के इंदौर जिले का निवासी हूँ। यहाँ पर मैं एक एनजीओ के साथ मतदाता जागरूकता पर कार्य कर रहा हूँ। अभी हम मध्य प्रदेश के दूरस्थ व ग्रामीण इलाकों में रहने वाले विभिन्न वांछित लोगों को मतदान के प्रति जागरूक कर रहे हैं। साथ ही हम लोगों को अपने वोटर कार्ड को आधार कार्ड से लिंक कराने के लिए भी प्रेरित कर रहे हैं। हम मध्य प्रदेश की विभिन्न विधानसभाओं में स्पेशल कैंप लगा रहे हैं। हम लोगों को ये भी बताते हैं कि वो अन्य लोगों को वोटर कार्ड को आधार कार्ड से लिंक कराने के लिए प्रेरित करें, जिससे चुनाव आयोग के स्वतंत्र व निरपक्ष चुनाव का जो उद्देश्य है उसे पूरा होने में सहायता मिले और एक अच्छे राष्ट्र का निर्माण हो सके। धन्यवाद। जय हिंद। अच्छा भारती, आब समय अछि अपन श्रोता बंधु लोकनि लेल मंच देबाक। तऽ फेर एहि बेर किनकर रिकॉर्डिंग सुनबा रहल छी अहाँ? चलू आउ सुनि लै छी। हाय, मैं एनआर प्रसाद बोल रहा हूँ, राजाजीनगर बेंगलुरु से। निर्वाचन आयोग ने जो ये नया कार्यक्रम मतदाता जंक्शन शुरू किया है ऑल इंडिया रेडियो के सहयोग से, बहुत ही अच्छी कार्यक्रम है और ये सिर्फ ज्ञानवर्धक ही नहीं है बल्कि संविधान के हमारे अधिकार और कर्तव्य को जगाता है और हमें जागरूक रहने के लिए प्रेरणा देते हैं। हर हफ्ते पूछे गए सवाल भी बहुत ही रोचक और दिलचस्प है। इस अवसर पर मैं ऑल इंडिया रेडियो निर्वाचन आयोग को हृदय से शुभकामनाएं देता हूँ। वाह, तऽ एहि प्रकारक रिकॉर्डिंग अहूँ हमरा सबके पठा सकै छी। अच्छा तऽ कल्पना दीदी, हाँ हाँ, आब कनि हमरा सभक श्रोता लोकनि के सहज भाषा में ई बुझा दियौ जे कोना ओ ऑनलाइन मोबाइल, कंप्यूटर वा लैपटॉप सँ अपन मतदाता परिचय पत्र के आधार सँ लिंक कऽ सकैत छथि। हाँ भारत भैया, अवश्य। सबसे पहिने अहाँ nvsp.in website पर जाकर लॉग इन करू आ अपन रजिस्ट्रेशन करू। आब एहि पोर्टल के होम पेज पर इलेक्टोरल रोल नाम से एकटा कॉलम देखायत। अहाँ ओहि पर क्लिक करू आ एकर बाद अपन वोटर आईडी के डिटेल एहि पर अंकित क दियौ। आब स्क्रीनक दहिना कात देखब त फीड आधार नंबर लिखल नजर आयत। ओहि पर क्लिक क क डिटेल्स आ ईपीआईसी नंबर द दियौ। एकर बाद अहाँके रजिस्टर्ड मोबाइल नंबर वा ईमेल पर ओटीपी आयत। ओहि ओटीपी के अंकित करबाक बाद स्क्रीन पर आधार आ वोटर आईडी के लिंक हेबाक नोटिफिकेशंस देखाई देत। अरे वाह, ई तऽ ठीके सहज छै। देखू ने, बात करैत करैत समयक पते नहि चलल। भारत प्रोग्राम समाप्ति दिस अछि, मुदा ओहिसँ पहिने हमरा लोकनि अपना श्रोता के ई तऽ कहियनि जे भाई पछिला बेर पूछल गेल प्रश्न की छल? प्रश्न छल 1982 में कोन राज्य में ईवीएम के पहिल बेर उपयोग कयल गेल छल? आ एकर ठीक उत्तर अछि राज्य छल केरल। बहुत रास उत्तर ठीक आयल अछि, मुदा भाग्यशाली विजेता छथि Sushant Kumar Dey, Salt Lake, Kolkata, Paschim Bangal. अहाँ के बहुत बहुत बधाई। भारत निर्वाचन आयोगक सौजन्य सँ अहाँक पुरस्कार अहाँक देल गेल पता पर बड़ शीघ्र पहुँच जायत। तऽ ई रहल एहि बेर केर प्रश्न कि एपिक अर्थात ईपीआईसी के आधार सँ लिंक करब अनिवार्य अछि? एकर ठीक उत्तर देनिहार सबटा श्रोता में सँ चुनल गेल एकटा भाग्यशाली श्रोता के भेटतनि प्रमाण पत्र आ पुरस्कार। अहाँ उत्तर हमरा लोकनि के अगिला सोम धरि व्हाट्सएप नंबर 9 9 9 9 0 3 1 9 5 0 पर पठा सकै छी। आब सुननिहार सब सँ विदा लेबाक समय आबि गेल अछि। एकदम। अगिला सप्ताह एहि ठाम एहि समय पर हमरा लोकनि फेर भेटब। मतदाता जंक्शन सँ अहाँ के नमस्कार करैत लै छी विदा। नमस्कार। जँ जुड़थि लोक सँ लोक, वोट सँ वोट बनत लोकतंत्र केर सिस्टम। लोकतंत्र केर सिस्टम। मतदाता जुड़ल जाति बनत एहन नव कनेक्शन, एहन नव कनेक्शन। मतदाता जंक्शन हैशटैग मतदाता जंक्शन, मतदाता जंक्शन हैशटैग मतदाता जंक्शन।